ये हो चारो भरे हुए नजरिया यो लगे ये यामा माई की रात महल में आज है हो यहाँ एक बार आगे जे विजय होई छो लक्ष्मी ने आगे होई छो गे तो या बसुनी या बाजाओ या पहले गोर लागे छियो। के छा बाबू, के छियो, के छिया तू? हमरे सन गया अनहर है। नमस्कार। की कहल गे मां? नमस्कार। हम चन 56 प्रकार नहीं बनेलिए। कहे छियै कुछो सुनै छै कुछो। आगे मां ओना सजाल भैया से सिखलो यो। के छिया बाबू तोहर का? हमे छियै मरर। के मरले या? हमरा घर में मरल मरले या, बिगाड़ू मरर छियै। हमरा घर में मरल, हमरा घर में मरद पुरुष नहीं छै से कोई जे नहीं देला। ई बता दादा, की ई बतावा दादा। हां तोर भैया ओकरा गोर लागलक? हां। तू जे एकरा नमस्कार केलक के है भाई एकरा? ई गप पूछे छै रे। के है भाई? हमे एगो ममिया ससुर। गय मां गय, तब त लागे छै घोग ताना पड़तै गे। सुनलिए ममिया ससुर छाहो से छुपै छै, एके पल्ली पर खड़ा छा। ना एके पल्ली पर खड़ा लै छियै, नै देखै छियै। अरे रामबिल सानू आ गया दादी भवानीपुर वाली, पोखर टोल वाली। एहन ममिया ससुर करे छै ढिपला तावा छोड़ के सरल का तावा से गाल सकबै रे। सरल का तावा से हमे ढिपल का तावा से सेवा करबो। अच्छा तू केना सेवा करबो? ना रे बाल बच्चा से। बाल बच्चा से हो हमरा गोर केना लगेल हो? आब त तू छुबली। अच्छा ये बतावा बाबू की है कनिया तरार का के छिया? कौन यसगुन से हमरा दरवाजा पे आया? आइ 12 बरिस बीत गेल। कनिया ककरो दुआर पर आवे छै कामे से ना। के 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 केकरा काम लागल? केकरा ई बुढ़िया बुढ़ भेलै, आब हकलावे लागले, आब लागे आब कहा बुढ़ारी बेस पाकल केस जने जाइ छी उन्हें लागे। ए ला करे छै तब त हमरा चिल लगे यो। हे हो बाबू नहीं नहीं से लखा हैया नहीं सरवन से सुनै छै बेटा। एक त बूढ़ पुरान भेलू आइ रास्ता एगो बसमा छी ग। अरे छौरा की गे हमर लाठी बिसक गेलै गा, लाठी बिसक गेलै। आ तोरो देलियो त बिसकाइए न देबो एके चोट बिसक गेलै। की करबे? चले पुरस्कार की ओर आप हैं सपना कुमारी एवं सत्यम बाबू। सपना कुमारी एवं सत्यम बाबू के ओर से श्रद्धालु के साथ बड़ी उदार दिल के साथ शानदार है 51 रुपए के दान है लिए। वह दानी श्रद्धालु के भगवान 51 के 102 बने हो, सिर में सवाई दियो, मां सरस्वती विद्या भंडार दी हो, पौले भंडारी भंडार भरे रखी हो। आज एकरा गोली खियावल पड़ते। ककरा? लाठी के। ककरा? लाठी के। कौन असगुन साला गया बेटा तरार का? बेटा लगई ममिया ससुर लगबो। ओ बाप घर में आग लागला हो। आगे मां ककरा घर में आग लागले? आगे मां, आगे मां कौन है ककरा घर में आग लागे? ओकरे घर में आग नहीं लगता, ममिया ससुर के बेटा के देलके घर में आग लागला। घर में कदी लाग लागता ई बता और बोली भसिया गेलो तो भसिया की करवक बाबू, हम तो पहले तरह के सब बात बता दलिया ओकरा। आ बूढ़ भेलिए, बूढ़ भेलिए तो दूर गेलिए। एगे बड़की मां खेलिया खेल कर दिया में तेल कर। ओए ना जाई बुढ़िया बड़का उठबे के लोगे ना हो बाबू, ऊ मुनसारा के तब की रहे, लेकिन की करवा लड़की लड़का खोजले छिए गई मां। अच्छा हो मरर बाबू कौन कारण से ज्योति के दुआरी होया? अच्छा बतबो छियो, जल्दी बतबो, लेट है जे पूजा में जेबे हम। अच्छा तोहर बेटा गेलो रे चलली? हाँ बस सही छिए। ए कनिया बोला न के छिया? बेटा का 12 बरस पूरा पूर गेलो। ये ले से ना मिस कॉल का लग रहा है हमें। हे देखै छौ फोन का लग रहा है। ए फोन नहीं और बढ़िया गप कहै छिए तो। ए मां हमू तनी के कहै छै फोन कल के रहे कि मिस कॉल दलकै रहे। बेटा का मोबाइल दे के भेजल है कल्ली। आ बेटा का मोबाइल दे के भेजल है कल्ली। अरे एकरती के बितवा बीतो सछो आ चला या बितवा टेरैया मोछ रे तब। ए हरन भैया अच्छा बतबै छियौ बेटा के 12 बरस पूर गेलो, हे आकाश पुत्र बने के लाभ लियो। आगे मां, आगे मां की कहै छै, की कहै छै, की कहै छै? ए ओ स्थिर से कह बढ़िया से। अच्छा एगे दादी अरे पोता एने अखन त पछा के सक की करबी, एने ठेस ठेस लाग जेतो तोर देह त लाग जेतो झुल्लै छौगे। की करभक बाबू, एक त ओहने छियै और मारे में छ। ए एकरा मात्र हमरा आर के कथी ले छियै? अच्छा दादी के ए कहा पता की भेला ई बता। हाँ हमरा से उम्र भी बेसी छौ त जानकार त हमरा से बेसी हेबी। हेबै नहीं त दादी गे। हाँ रे पोता अपना हिंदू धर्म होइ छै कि जे मानव घर से बाहर निकल जाय छै 12 बरस नहीं आबै छै त ओकरा साथ की सब करै छै? हे हो बाबू अगर हमरा से पूछे छ। हाँ दादी सहिए बतैया पहले। जकर मरद पुरुष नहीं आबै छै ना। हाँ 12 बरस 12 बरस पुर जाय छै। हाँ तो ओकरा कहलक हे गे फलना हे चिल्ला भाई तोर बाल बच्चा का 12 बरस पुर गेलो। अच्छा अब मर गेलो कि हर गेलो कि की भेलो नहीं भेलो। अच्छा कस के कस पुतर ले बनबो वो मैया के धाक ओकरा नाम से पिंड कुटा। लाइन पर दादी गे। हाँ तू इतने टा बता दे जे तोर बेटा ज्योति के कते दिन बीतलो या? हो बाबू हमरो बेटा का 12 बरस पुर गेलै या बुझलक ना। हाँ दादी ठंडा लागे छै बुझलक, हमरा ठंडा लागे या लागे छौ बुखार छौ तोरा। की करबक बेटा चल तोरा देखा दे छियौ डॉक्टर से। एने सुन कहलिए विजय डॉक्टर लुग सलाह गा गोली तो उ दल के जाने छ की कथी? कहलिए सियाला तो दल के इंजेक्शन। ए सिया हमरा भी दियो। आगे दादी अरे पोता एने सुन ई बता जब ज्योति के 12 बरस पुर गेलो। हाँ सिया लगलिए ले आब बाय सीधा करियो। हाँ बोला बाबू बोला बोला। अरे लहवा छी तरार करे हम लेल छी हंसै छी देख एले सुन कली इंजेक्शन दे ले कैलो। हम इंजेक्शन ले छियै सिया लेबै। इंजेक्शन के डर है रे बेटा। बोल के देखाबो यार। ए देखी सुइया छियै। नहीं हम इंजेक्शन लेब। ए या इंजेक्शन हे या। ए गे दादी अरे पता तू अपने मुंह से बोलली जे हमर बेटा आई 12 बरस बीत गेलै। हाँ ए गे ने सुन ना। हाँ जब तोरा बेटा का 12 बरस पुर गेलो। हाँ त हिंदू धर्म में जे है छै क्रियाक्रम है नहीं छै त अगत्ती त नहीं ने छोड़बै। नहीं हो बाबू। आय नहीं त कहते फलना गाम में मररो रहे तैयो अगत्ती रह गेलै फलना। एहन कर। हाँ बोलो। एहिमे अग्निदान करके मुख में घर में के सब छौ।